आओर आइ हमरा जाइके बरियाती, तऽ आब अंगा पेंट पहिरबै नहि, मतलब बरियाती तऽ कनि मुँह कान ठीक कऽ कऽ जाय पड़ै छै। रेडी भऽ गेलहुँ हेँ, ई बढ़िआँ लागि रहल छै, ई हमरो बुझायल जे बढ़िआँ लागि रहल छै। हाय फुटि गेलै, भाग भाग, फुटतै फटाक, भाग भाग जल्दी, एकदम तगड़ा। चलो भाई, चलिए, चलल जाए। अब सब विदे हेता, विदा भेला। यहाँ के जेना नेताजी सबके काफिला जाइए, तहिना लड़को के काफिला जाइ छै। देखै छियै लड़का सब। कते स्क्वाड छलै लड़का के से देखियौ। हाँ, स्क्वाड देखियौ केहन देने छै, बढ़िया इंटीरियर एक नंबर बनेने छै। माउस पहिले टेस्ट कऽ लै छियै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ हमरा जायके बरियाती, तऽ आब अंगा पेंट पहिरबै नहि, मतलब बरियाती तऽ कनि मुँह कान ठीक कऽ कऽ जाय पड़ै छै। किछु लोकके कमेंट है जे दाढ़ी कटा लिअ, अखन मोन नहि अइ, नहि पाइ अइ, दुनू चीज। तऽ पहिले अपने तैयार हेबै, फेर गाड़ी गन्दा छै, गाड़ी धोएबै, ओकर बाद बरियाती। आ दूटा बरियाती छै आइ, चलल जाय, एके दुनू ठाम अटेंडो करबै, सेहो देखा देब। चलू देखियौ, ओना तऽ ब्लेजर हम पहिरे नहि छी, तऽ ड्राई क्लीन करा कऽ अनेलहुँ हँ खाली, नहि तऽ अथीमे जे करितियै नौकरी नेटवर्क मार्केटिंगमे तऽ पहिरतियै। एहि के जी एफ वाला देख कऽ, लेकिन मुँहो रहबाक चाही रहै, मुँह नहि रहए लेकिन शौख रहए। ई ओना लागैत हैत अहाँ सबके ई नहि नीक, छपरी जेना बुझाइत हैत, लेकिन पहिरबै इएह, पहिरबै तऽ नीक लगतै। सिए नहि रहियै, सिया एखन तक नहि देलियै, ओ दर्जी से वीडियो देखै छी केओ भेटल सेंट मारि कऽ देलकै ड्राई क्लीन वला। आ ई जे छै ई हमरा जर्मनीसँ गिफ्ट केने रहै हमर कक्का। ई ड्रेस हम के जी एफ में देख कऽ रॉकी भाई जे पहिरने रहै यश, तऽ वएह वाला सिएलहुँ हेँ। एकर ड्राई क्लीन बर्बाद भऽ गेल, कियाकि मम्मी सब कहैया नहि नीक लागै छै। तऽ आब ई एकरा देखै छी ट्राई कऽ कऽ। रेडी भऽ गेलहुँ हेँ, ई बढ़िआँ लागि रहल छै, ई हमरो बुझायल जे बढ़िआँ लागि रहल छै। चलू बाँकी पूरा फोटो तऽ देखेबे करत बादमे, अखन अहाँ सब बताउ जे केहन लागि रहल छै। चलू भऽ गेल छै टाइम, फटक्का सबके आवाज आबि रहल छै ओना, लेकिन हम लेट छी। विदा भऽ गेलहुँ हेँ, दुनू बरियाती छै टोलेमे। एतऽ अहाँके पहिले बरियाती निकलतै, तऽ सब आबि गेल छथि, देखै छियै, एतऽ पहिले निकलतै। विदा भेला, विदा हो, आब लेट कने करू, बरियातियो सब तैयार छै, धपायल छै जल्दी जाय लए। इएह अहाँके बरियाती सब धपायल है, गाड़ी सब लागि गेल छै। रास्ता के अहाँके फटाका में कऽ देलकै, देखियौ पूरा फटक्के फटक्का छै। ने फॉर्च्यूनर छै, बस चलल जाय। आब दुनू ठाम जाय वाला तीनू गोटा छी, दू ठाम बियाह में जाय वाला। चलू जतऽ जे बढ़िया बुझेतै जायल जेतै, पहिले लाइट बंद करू। धुआं कऽ देलकै फटक्का फोड़ि कऽ, हमही कनि लेट भऽ गेलहुँ। देखियौ तऽ एकटा बचि गेल रहै। हाय फुटि गेलै, भाग भाग, फुटतै फटाक, भाग भाग जल्दी, हे भाग भाग भाग, पैर पैर लग के फेंक देलकै, पैर लग के फेंक देलकै, पैर लग पैर लग। धुआं धुआं कऽ देने छै गाड़ी, तऽ हम ओतहि लगा देलियै। हाँ हाँ, ई कोन फटक्का यौ? स्काई शॉट, मेघ में शॉट मारबै, डिक्की खोलि देलक। लादू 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 भाई, लादू। बंद कऽ दियौ। ई अहाँके हमर दियाद के बरियाती है, तऽ एहिमे अहाँके हम पूरा ब्लॉग देखाबे, मजा आयत, ई मजेदार बरियाती रहती। एक से एक जादूगर सब छै एहिमे, टोटल जादूगर सब एहिमे भेटत। देखियौ या गाड़ी सब आबि गेलैया। आब एहिमे होइ छै कि जे शुभ काजमे उज्जरे गाड़ी होइ छै, तैँ हमर गाड़ी कारी छै, तऽ ओहिमे नहि लड़का तड़का जा सकैया, तऽ हमसब अपने जाइ छी, बेसी टेंशन नहि पोसने छी। ई हमर दियादके बरियाती अइ, माननीय इंजीनियर साहब आकाश बाबूके उर्फ नीजू जी। देखियौ इएह घर छै। सब आदमी एहिठाम फेल भऽ जाइए। एहन स्टेज छै, एतऽ केहनो आदमीके हवा निकलि जाइ छै। क्यों कोनो फायदा नहि भेल पढ़ि लिख कऽ। चलो भाई, चलिए, चलल जाए। अब सब विदे हेता। बर जे छथिन से भैयारी छथिन तऽ गाड़ी सीधा पाछा सटेबै एकदम। देखियौ, हैया आबै से ठोकरो नहि लागि छै। हैया हम सब सबसँ आगाँ आयल छी ककरोल चौक पर। बर वाला गाड़ी एलै। हाँ हाँ, चलू चलू चलू, बढ़ाओ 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 टोटल। चलो चलो, बस। तुम अभी मौत को छू कर वापस आए हो। का भेलै जे गेल रिंकू? की भेल, मरि गेलहुँ ने? केना भगलियै यौ गाड़ी देख कऽ? बच्चा हमर अखन इंतजार करैत रही। मर्डर नहि करतो है भैया ने। चलू चलू, बैसू। तेहन आइ अहाँके जोरदार लगन छै, देखै छियै, खाली गाड़िए देखाइए, आदमी कम गाड़ी बेसी। अहाँके जेना नेताजी सबके काफिला जाइए, तहिना लड़कोके काफिला जाइ छै। देखै छियै लड़का सब। कते स्क्वाड छलै लड़का के, से देखियौ। हाँ, स्कॉट देखियौ केहन देने छै, जेकि चारि पाँचटा गाड़ी पाछू छै। हमरा कहब तऽ हम सबसँ आगो लऽ जा सकै छी। हमरा कोनो ई सब ड्राइवर किछु बुझा नहि रहल छै, तऽ ठीक छै, अपन चलबै छथि बहुत बढ़िआँ। की दोस्त, कहू तऽ लड़काके गाड़ीके सेहो ओवरटेक कऽ देल जाय, लेकिन छोड़ि दै छियै जे आइ दिन ओकर छै, नहि तऽ हैया देखियौ सब हटता अपने। की छोड़ दिए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? छोड़ दियौ, इएह तऽ छत मेन। या तऽ सटा के छोड़ देलियै। एहन जाम में हम सब छी फंसल जे एम्बुलेंसो आबि गेल। आब कखन जायब से सोचि रहल छी। ओ अकच्छ छी, अकच्छ छी। हैया फ्लिपकार्ट, अमेजोन सब आबि गेल। स्वागत में अहाँके गजरा लऽ कऽ ई सब फूल तूल लऽ कऽ छथि। बहुत खुशी के बात छै जे ई सब छथि। ई सब होइ छै, मिथिलांचल के अपन परंपरा छै, ई सब हेबाक चाही। आ ई देखियौ, लगा देलहक। अपने के कहला के बाद। हैया आब देखियौ ने। मिसाइल के तरह शूट कर रहा है, एकदम तगड़ा। हाँ। काली मंदिर बगले में छै, बड़ी प्रधान। बढ़िया इंटीरियर, एक नंबर बनेने छै। देखै छियै। चलू हौ, पाने से दियौ हौ, मिठाई हौ। नहि करू, नहि मीठा। बैसबै तऽ इम्हरे। भैया हमर आबि गेला। जो हमें सफर आबि गेला। हैया देखियौ, कैमरामैन सब जे बढ़िया स्वेटर जैकेट पहिर के अबिता से। माउस पहिले टेस्ट कऽ लै छियै। पैरे पैरे हम सब दोसर बियाह में जा रहल छी। की दोस्त, पैरे पैरे दोसर बियाह में? एकटा बियाह में देख लेलियै, दोसर में जा रहल छी हमसब। आब ई सब टेंशन में जूता चप्पल कऽ रहल पागल भेलै अनेरे। नाली में पैर। दोसर बियाह में आयल दुआरे मौगी वाला खेनाइ खाय पड़ैया। गुपचुप मौगी वाला होइ छै। पानि कहाँ देलक? संपन्न हुआ अंत वाला। जान नहि छौ भाई, हम नहि खेबै। भैया। राजू भाई जी की सब बनल। हे दोस्त, इहो ना हम अहिले छै। चलू मौज खेला। आइसक्रीम काटे रखने हुए, छागर काटे रखने है। देखियौ ने चूड़ा, वाह! चुपचाप मर्डरो कऽ सकैया। पानी मत लागल। खा देबो की?